नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आइ हम अहाँ सबके लेल क्लास 12वीं के मैथिली के टॉप 50 यानी कि 50 गो मोस्ट वी ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ अयलहुँ हन। तऽ अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखम, जाहिसँ अहाँ सबके ऑब्जेक्टिवके बढ़िआँसँ तैयारी भऽ सकै। मित्र सब, अगर अहाँ सब चैनल पर पहिल बेर जुड़ि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब केनाइ नहि भूलू, कियाकि जहिना हम कोनो वीडियो लऽ कऽ आयब सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन मिलत आओर अहाँ सब बढ़िआँसँ मैथिली होइ चाहे आर्ट्सके कोनो विषयके तैयारी कऽ सकै छी एहि चैनलके माध्यमसँ। आओर साइंसवला विद्यार्थी सबके लेल अहाँके हिन्दी आओर मैथिलीके सेहो तैयारी भऽ सकै अछि। ठीक छै, तऽ फटाफट अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करू आओर बेल आइकनके जाकऽ क्लिक केनाइ नहि भूलब। चलू हम वीडियोके शुरू कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, डॉक्टर सी वी रमनक जन्म भेलनि। डॉक्टर सी वी रमनके जन्म भेलनि तऽ स्थानके नाम बतबैके अछि। तऽ ऑप्शन अछि अहाँके पश्चिम बंगालमे, ओडिशामे, बिहारमे, तमिलनाडुमे। तऽ एक के द राइट आंसर भऽ जायत अहाँके तमिलनाडुमे। कतऽ? तमिलनाडु। क्वेश्चन नंबर 2 अछि, मिथिला मैथिल मिथिला मैथिल मैथिली निबंधक लेखक छथि। तऽ 2 के अहाँके उत्तर भऽ जेतै doctor sir Ganganath Jha. Doctor sir Ganganath Jha. Question number 3 अछि, चानोदाई के विद्या अछि। चानोदाई के विद्या अछि तऽ नाटक छथि कि कथा कि कविता उपन्यास? तऽ की छै? 3 के द राइट अहाँके भऽ जायत ग, उपन्यास भऽ जायत। ठीक छै, क्वेश्चन नंबर चलै छी 4 के ओर। आनक के शब्दार्थ होइत अछि। आनक के शब्दार्थ की होइ छै? तऽ अहाँके होइ छै आनक के आनन, सॉरी, आनन के शब्दार्थ होत अहाँके मुख होइ छै। तऽ 4 के भऽ जायत अहाँके ग आंसर। क्वेश्चन नंबर हम 5 के ओर चलि रहल छी। क्वेश्चन नंबर 5 अछि, सोहर में कवि जन्मक वर्णन कयलनि अछि। यानी कि सोहर में किनक जन्म के वर्णन जे छै अहाँके कयल गेल अछि। अहाँके सामने 4 गो ऑप्शन छै, राम जन्मक, सीता जन्मक, कृष्ण जन्मक, गणेश जन्मक। तऽ 5 के जे उत्तर भऽ जायत अहाँके कृष्ण जन्म के वर्णन कयलक। किनक? कृष्ण जन्म के। क्वेश्चन नंबर 6 अछि, रत्नाकरक शब्दार्थ होइत अछि। तऽ 6 के द राइट आंसर समुद्र भऽ जायत। की हेतै? समुद्र। घ द राइट आंसर। क्वेश्चन नंबर चलै छी 7 के ओर। कवि चूड़ामणि उपाधिसँ विभूषित छथि। कवि चूड़ामणि चूड़ामणि उपाधिसँ कोन कवि अछि जे अहाँके विभूषित छथि? तऽ 7 के देखियौ मित्र सब, अहाँके एहिके सही से उत्तर के बात करी तऽ भऽ जायत अहाँके काशीकांत मिश्र मधुप जी। क्वेश्चन नंबर 8 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 8 अछि, क्वेश्चन नंबर 8 अछि, बुझू ने अपना के असमर्थ। बुझू ने अपना के असमर्थ, राखू अपन तेज जगा पाँति अछि। राखू अपन तेज जका पाँति अछि। अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि, मुदा हम टाइम बेसी नहि लैत आंसर बता दै छी। ई पाँति जे छै ने चिनगीके छियै। कथीके? चिनगी पाठसँ जनबै कथी? चिनगी। तऽ राइट आंसर की भऽ जेतै? ख भऽ जेतै अहाँके। क्वेश्चन नंबर 9 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 9 अछि अहाँके, देखियौ बहुत सब जते क्वेश्चन हम बता रहल छी सब क्वेश्चन सिलेक्टेड क्वेश्चन छै। एहिके लेल अहाँ ई नहि जे वीडियोके बीचमे स्किप कऽ कऽ आगे बढ़ि जाउ, पूरा वीडियो देखियौ, एक दू बेर अहाँ देखियौ, जे बार बार देखियौ, जाहिसँ अहाँ सबके याद भऽ जायत आ जाहिसँ अहाँ सबके बढ़िआँसँ तैयारी हैत और मैथिलीमे पिछला सालके भांति इहो साल अहाँ सब बढ़िआँसँ बढ़िआँ नंबर उठायब। अगर अहाँ सब पूरा मैथिली क्लास लै छी तऽ जरूर, और अहाँ सब मैथिलीके सारांश देखबाक चाहै छी तऽ वीडियोके प्लेलिस्टमे जाउ, पूरा हम मैथिली पढ़ेने छी आ नया क्लास सेहो स्टार्ट भऽ रहल अछि। क्वेश्चन नंबर 9 अछि, आर्य संस्कृतिक आर्य संस्कृतिक भेरी बाजाय राष्ट्रो बढ़ै प्रतिक्षण पाँति अछि। तऽ देखियौ ई जे पाँति छनि अहाँके 9 के उत्तर हम संस्कृति, हम संस्कृति भारतवर्षक, 9 के उत्तर अहाँके क भऽ जायत। क्वेश्चन नंबर 10 पर चलू। सजमनि घीरा कछमछाइ छै, हँसी हँसी डोलबै टाटे पाँति अछि। तऽ 10 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै उठह कृषक। कथी? उठह कृषक। क्वेश्चन नंबर 11 अछि अहाँके, 1 प्लस 1 के संधि होइत अछि। 1 प्लस 1 के की हेतै संधि यौ? तऽ एहिके हेतै अहाँके 1 1, यानी कि अहाँके उत्तर भऽ जायत 11 के घ भऽ जायत। क्वेश्चन नंबर 12 के ओर चलू। 12 अछि अहाँके, जाहि समासक दुनू पद विशेषण विशेष्य उपमान उपमेय होइत अछि ओकरा कोन समास कहल जाइत अछि? तऽ 12 के उत्तर अहाँके भऽ जायत, की भऽ जेतै? कर्मधारय समास। की हेतै? कर्मधारय समास। क्वेश्चन नंबर 13 अछि अहाँके, जाहि वाक्य आज्ञा आदेशक आग्रह सलाह, यानी कि जाहि वाक्यसँ आज्ञा आदेशक आग्रह सलाह आदिक भाव व्यक्त होइत अछि तकरा की कहबै? की छियै अहाँके? 13 के the right answer की भऽ जेतै? आज्ञा बोधक। आज्ञा देबै की? आज्ञा बोधक। क्वेश्चन नंबर 14 अछि अहाँके, संज्ञा व सर्वनामक संख्याक बोध आ करेनिहारक शब्दक की कहबैत छथि? तऽ 14 के अहाँके द राइट आंसर भऽ जेतै, यानी कि संख्यावाचक। 14 के द राइट आंसर की भऽ जेतै? ख भऽ जेतै। क्वेश्चन नंबर चलू 15 के ओर, एक मुखी के विपरार्थक शब्द होइत अछि। एक मुखी के विपरार्थक शब्द की हेतै? तऽ 15 के द राइट आंसर भऽ जेतै अहाँके बहुमुखी। की हेतै? बहुमुखी। क्वेश्चन नंबर 16, कलही के विपरार्थक शब्द होतै। कलही के विपरार्थक शब्द की हेतै यौ? तऽ कलही के भऽ जेतै अहाँके की? आय। नहि काल्हि के की हेतै? आइए ने हेतै, जेना नहि हिंदी में काल्हि, कल का, कल का आज। तऽ कलही के यानी कि काल्हि, मतलब काल्हि के विपरार्थक शब्द की होत अहाँके? आय भऽ जायत। क्वेश्चन नंबर 17 के ओर चलू, गुप्तक विपरार्थक शब्द होते, यानी गुप्तक शब्द विपरार्थक शब्द हो अछि। तऽ 17 के द राइट आंसर की भऽ जेतै? गुप्त के प्रकट केनाइ। की हेतै? प्रकट। 17 के भऽ जायत अहाँके घ। क्वेश्चन नंबर 8, सॉरी 18 अछि, सकामक विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ 18 के द राइट आंसर भऽ जेतै अकाम, सकाम के अकाम। क्वेश्चन नंबर चलू 19 की ओर, भारी के विपरार्थक शब्द होइ छै। तऽ भारी के जानि छै भारी, तऽ की हेतै? हल्लुक ने। की हेतै? हल्लुक। 19 के की भऽ जेतै अहाँके? ग भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 20 अछि, गजानन के पर्यायवाची शब्द होइत अछि। कथी के? गजानन के। तऽ गजानन की हेतै? कनि लंबोदर। क्वेश्चन नंबर 21 अछि, 21, उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। किनका? उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। तऽ ध्यान देबै कोन पोथी पर भेटल छल, ओहि पोथी के नाम अहाँ सबके बताबे के अछि। देखियौ अहाँके 21 के जे उत्तर के अगर बात करी तऽ क बाजी उठल मुरली पर। हिनका जे छै ने अहाँके उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार जे भेटल छल बाजी उठल मुरली पर। ठीक छै, बढ़िया से याद कऽ लेब अहाँ सब। क्वेश्चन नंबर 22 के ओर चलू, तिमिरक शब्दार्थ होइत अछि। तिमिर के शब्दार्थ की होइ छै से अहाँके बताबे के अछि। देखियौ ऑप्शन अछि अहाँ सबके लेल प्रकाश, भोर, अंधकार, दैत्य। तऽ अगर 22 के अगर सही सही अगर उत्तर अगर दै के अछि तऽ की भऽ जेतै अहाँके? की भऽ जेतै? अंधकार। 22 के द्वारा राइट ग भऽ जायत। क्वेश्चन नंबर चलू 23 की ओर, यानी भाई 23 में छै अहाँके गौरीकांत चौधरी कांतक के कृति पानक पातक विद्या अछि। पानक पात के विद्या की छै? काव्य छै कि महाकाव्य छै, कथा छै कि नाटक छै यौ? तऽ की छै पता अछि ने अहाँ सबके, पढ़ने छी ने? की भऽ जेतै के? कथा। क्वेश्चन नंबर 24 अछि, अगस्त्यानी कृति अछि। अगस्त्यानी कृति कोन छै? ध्यान देबै तऽ 24 के अहाँके उत्तर भऽ जायत घ, मार्कंडे प्रवासी के। क्वेश्चन नंबर 25 अछि, सरि जाइत छैक ओकर मोन आ महत्वाकांक्षाक पाँति अछि। ई वाला क्वेश्चन अहाँके बेसी पूछै छै एग्जाम सबमे, अहाँ सब प्रीवियस ईयर क्वेश्चन के जाकऽ उल्टा कऽ देख सकै छी। ठीक छै, तऽ एहिके लेल अहाँ सब ई सब पर विशेष ध्यान देबै। 25 के अहाँके द राइट आंसर भऽ जायत अहाँके मनुखक जीवन। की हेतै? यानी कि सरि जाइत छैक छैक ओकर मोनक आकांक्षाक पाँति अछि तऽ मनुखक जीवन। क्वेश्चन नंबर 26 पर चलू अहाँ सब। क्वेश्चन नंबर 26 अछि, देखियौ कथी 26, यानी भाई वागिक यानी कि वागी स के संधि विच्छेद होइत अछि। तऽ 26 के अहाँके द राइट आंसर कब हेतै? यानी कि वाग प्लस ईस, गमे सॉरी वाग प्लस ईस। क्वेश्चन नंबर 27 अछि, सजनक संधि विच्छेद होइत अछि। कथी के? सजनक। सजनक के की? यानी कि सज्जनक यानी सज्जन के संधि विच्छेद होइत अछि। 27 के द राइट आंसर भऽ जेतै क, सतजोर जन। क्वेश्चन नंबर 28 अछि, ध्यान देबै, क्वेश्चन नंबर 28 अछि, निर्गंधक संधि विच्छेद होइत अछि। निर्गंधक संधि विच्छेद होइत अछि। तऽ 28 की भऽ जेतै अहाँके? क भऽ जेतै। की होतै? क, नी प्लस गंध। की हेतै? नी प्लस गंध। क्वेश्चन 29 के ओर चलू। क्वेश्चन 29 अछि, आकृष्टक संधि विच्छेद होइत अछि। कथी के? आकृष्टक संधि विच्छेद होइत अछि। ऑप्शन अछि आकृष्टक प्लस त, आकृष्ट प्लस ठ। तऽ 29 के द राइट आंसर यानी आकृष्ट प्लस की भऽ जेतै? त हेतै। याद रखम 29 के द राइट आंसर की भऽ जेतै? क भऽ जेतै। क्वेश्चन 30 अछि, नी प्लस ऊन के संधि होइत अछि। यानी कि नी प्लस ऊन जे छै केकर संधि छियै? अहाँके चारि ऑप्शन अछि नीनू, नीनू, न्यून, न्यून, न्यून। तऽ देखियौ 30 के उत्तर भऽ जेतै अहाँके ग भऽ जेतै, न्यून के ग द राइट अहाँके भऽ जेतै। क्वेश्चन 31 की ओर चलू। 31 अछि, दानमे वीर, दानवीर तत्पुरुष समासक उदाहरण अछि। दानवीर तत्पुरुष समासक उदाहरण अछि। तऽ अहाँके 31 के जे छै राइट आंसर भऽ जेतै घ, यानी कि सतमी। की हेतै एखन अहाँके? सतमी। क्वेश्चन नंबर 32 अछि, छोट मुँह, छोट मुँह, तऽ ई खाली स्थान की हेतै? पैघ बात। ने नहि कहै छै छोट मुँह बड़ बात, यानी कि छोट मुँह पैघ बात, एतऽ रिक्त स्थान की हेतै? तऽ पैघ बात हेतै। तऽ की बजतै अहाँके 32 के? ग। क्वेश्चन नंबर अहाँके छै क्वेश्चन नंबर 33 पर चलू। क्वेश्चन नंबर 33 छै अहाँके, जान खायब के शब्दार्थ होइत अछि कथी? जान खायब, जान खायब शब्दार्थ होइत अछि तंग करब, तमसायब, मारि देब, भूख भूख लागब। तऽ 33 के अहाँके उत्तर भऽ जेतै क, तंग करब। क्वेश्चन नंबर 34 अछि भाई, छाती ठंड होयब के शब्दार्थ होइत अछि। तऽ 34 के उत्तर होयत ग, यानी कि प्रसन्नता होयब, यानी खुशी में छाती चौड़ा करै छै। क्वेश्चन नंबर 35 अछि, भूषणक संधि विच्छेद होइत अछि। भूषणक संधि विच्छेद की होइ छै? तऽ 35 के भऽ जेतै अहाँके उत्तर ग, यानी भूष प्लस अन, यानी कि भूषण। 36 के देखियौ, नव अन्नक प्रचार वस्त्रक विनियोग पाँति अछि। तऽ 36 के द राइट ग भऽ जेतै हेमंत वर्णाके। क्वेश्चन 37 पर चलू, अधोगति रचनाकार अछि। अधोगति के रचनाकार के छै? गंगानाथ झा, सोमदेव, लालदास, हर्षनाथ। तऽ 37 के उत्तर भऽ जेतै क, गंगानाथ झा। 38 नंबर क्वेश्चन अछि, गंगानाथ झा कुलपति छलाह कतऽ, कोन विश्वविद्यालय के यौ? 38 के जे उत्तर भऽ जेतै अहाँके ख, इलाहाबाद विश्वविद्यालय के। 38 के बजतै अहाँके ख, इलाहाबाद विश्वविद्यालय के। क्वेश्चन नंबर 39 पर चलू, रूना कथामे हवलदारक दरमाहा छल, यानी हवलदारके दरमाहा कते छलै रहए? तऽ 39 के छै अहाँके उत्तर भऽ जेतै ख, 150 टका। कते? 150 टका, ख भऽ उत्तर 39 के। 40 पर चलू, जे जूठन कोन विद्या अछि? जूठन जे छै कोन विद्या अछि? तऽ अहाँके भऽ जेतै जूठन कथा, उपन्यास, कविता, नाटक। की छै? चारि क्वेश्चन छै ने, तऽ 40 के भऽ जेतै ग, यानी कि कविता। क्वेश्चन नंबर 41 अछि, आ वएह हिन्दीमे करबै, अगर हिन्दी 12वीं के बात करी तऽ जूठन की छै? उपन्यास छै, आ सॉरी आत्मकथा छै। क्वेश्चन नंबर 41 अछि, चिनगी कृति अछि। चिनगी कृति अछि तऽ किनक छै? डॉक्टर काशीनाथ झा किरण के। किनक? डॉक्टर काशीनाथ झा किरण। 41 के द राइट ग भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 42 अछि, उठह कृषक रचनाकार छथि। उठह कृषक के रचनाकार के छथि? तऽ 42 के जे छै अहाँके उत्तर भऽ जायत घ, सोमदेव। की छै? सोमदेव छी, याद रखम सोमदेव। क्वेश्चन नंबर 43 अछि, परिमलक शब्दार्थ होइत अछि। 43 के भऽ जायत अहाँके द राइट आंसर घ, सुगंध। की हेतै? सुगंध। क्वेश्चन नंबर 44 अछि, कैलिन बाल गोपालक ध्यान पाती अछि। तऽ 44 के द राइट आंसर घ भऽ जेतै बाल लीला के छै। कथी के? बाल लीला। क्वेश्चन नंबर चलू 45 के और क्वेश्चन 45 अछि, उषाहरणक माधवानंदन कृति छथि। तऽ 45 के द राइट आंसर कब हेतै? हर्षनाथ झा। क्वेश्चन नंबर 46 अछि, संपत्ति के शब्दार्थ होइत अछि। कोन चीज के? संपत्ति के। संपत्ति के तऽ कोलाहल, विचार, आकार, तिरस्कार। तऽ 46 के अहाँ की हेतै यौ? 46 के भऽ जेतै अहाँके ख, विचार। वासी के शब्दार्थ होइ छै यात्री, शिक्षक, भात, रहनियार। तऽ 47 के भऽ जेतै घ, यानी कि वासी नहि कहै छै एतऽ के वासी छियै, ई नहि सोचियौ बैसका भातके मतलब चर्चा कऽ रहल छी। वासी मतलब की कहै छै ने, कोन गाँवके वासी छी अहाँ, नहि कहै छै कतऽ के रहनियार, अपनाके नहि कहै छै कतऽ के रहनियार छी, तऽ उएह के हेतै वासीके शब्दार्थ रहनियार। क्वेश्चन नंबर 48 के चलू। क्वेश्चन नंबर 48 अछि अहाँके, आषाढ़क स्मृति कनक रचना रचना छथि अछि। तऽ 48 के अहाँके उत्तर भऽ जायत ग, भुवनेश्वर सिंह भुवन। 49 अछि अहाँके, बागमती कमला बलान पुनि उठली ललकारी पाँति अछि। तऽ 49 के जे छै अहाँके उत्तर भऽ जायत ग, बाढ़िक हकरोश। क्वेश्चन नंबर 50 अछि, गोइठा तथा गोरहा बनाबैत, मतलब गोइठा आओर जे गोरहा छै बनाबै छथि, रौद मध्यम सुखाय पाँति छथि। ई गोइठा गोरहावला पाँति जखनी एतै ने बुझि जेबै गोबर थिकहू मसत छै। कौन सा? गोबर थिक। देखियौ अहाँ सबके हम 50 क्वेश्चन एहि जगह कंप्लीट कर लेलहुँ हन। अगर अहाँ सबके अगर वीडियो पसंद आयल हन तऽ किया कि कम से कम चैनलके सब्सक्राइब करू आओर वीडियोके लाइक जरूर करब। एक एक लाइक हमरा मोटिवेट दैत अछि, मोटिवेट करैत अछि आगे वीडियो बनाबैके लेल। एहि प्रकार वीडियोके एतय हम